नए नए audio video comedy live program सबसे पहले देखने के लिए हमारे यूट्यूब चैनल सीजे इंटरटेनमेंट्स को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और घंटी के निशान पर दबाकर ऑल नोटिफिकेशन को जरूर दबाएं। मिथिला के पावन इको जगरा पाटू पान मखान यो। मिथिला के पावन इको जगरा पाटू पान मखान। आई पूर्णिमा उगल जोरिया, आई पूर्णिमा उगल जोरिया, चकमक चमकै चानिया। मिथिला के पावन इको जगरा पाटू पान मखान यो। मिथिला के पावन इको जगरा पाटू पान मखान यो। बहुत बड़े छोटू भाई। दही चूड़ा केरा संग में लड्डू पेड़ा। दही चूड़ा केरा संग में लड्डू पेड़ा। गाँव गाँव में खुशी मचल छै, गाँव गाँव में खुशी मचल छै, होई छै नाच अगानिया। अच्छा, अहाँ सब सर कोन तरहक श्रोता छियै? एकदम साइलेंट। पाछा में तऽ जोशीला लोक नजर आबि रहल छै। संतोष भाई के कोजगरा छै, अहाँ सब खुश छियै ने? तऽ देखियौ, हम खुश छियै तऽ हम दिल्ली से चलि चलि आबि गेलियै, गीत गाबि रहल छियै। अहाँ सब खुश छियै तऽ हम केना बुझबै? कनि थपड़ी बजा दियौ। तऽ गाँव में खुशी मचल छै यौ, आई नागदह गाँव में खुशी मचल छै। और की भऽ रहल छै? होइ छै नाच अगानिया। मिथिला के पाबनि कोजगरा पाटू पान मखान। मिथिला के पाबनि कोजगरा पाटू पान मखान। आई पूर्णिमा उगल जोरिया, आई पूर्णिमा उगल जोरिया, चकमक चमकै चानिया। मिथिला के पाबनि कोजगरा पाटू पान मखान। मिथिला के पाबनि कोजगरा पाटू पान मखान। संतोष भाई, सही ना भऽ रहल छै ई सब? केहन सुंदर साजल डाला। एक मिनट। और आइ भार सेहो आयल हेतै के? भार लग कहीं से भेलियै की नहि? यहाँ घरवैया छियै। ताइ ततेक भार एलैया जे ओ गिनल नहि जा सकैया। और कवि ई सरस जी के रचना छै, ओ लिख रहल छथिन कि केहन सुंदर डाला साजल, कतेक गिनाबी चीज छै राखल। केहन सुंदर डाला साजल, कतेक गिनाबी चीज छै राखल। त केहन सुंदर डाला साजल और कतेक गिनाबी चीज छै राखल। और आब तऽ छोटू भाई गाड़ी से भार आबै छै। ई गीत जाहि समय में लिखल गेल छलै, टाइम में भरिया आबै छलै। तऽ सरस जी लिखै छथिन कि लचकत भरिया भार उठौने यौ, लचकत भरिया भार उठौने जाइ छै गामे गाम। अच्छा, अहाँ सब भार बुझै छियै? अहाँ सब देखने छियै? एखनो होइ छै भार? चलू, नीक बात छै। ई नागदा गाम के असर छै जे एखनो अहाँ सब अपन संस्कृति के बचा के रखने छी। ई 9 टा के बच्चा के भार बुझल छै। बहुत रास गाम में लोग नहीं बुझै छै। हमरा सबके जनरेशन के लोग तऽ भार बुझै छै। संतोष भाई, अहाँ देखने छियै भार? तऽ ई एकटा नीक गाम में हम आबि के कार्यक्रम कर रहल छी, ओकर परिचय अहाँ देलहुँ। आमतौर पर बच्चा सबके नहि बुझल छै। लचकत भरिया भार उठौने यौ, लचकत भरिया भार उठौने। और कनि मिथिला मैथिली के नाम पर थपड़ी बजा कर जय छै गामे गामिया। मिथिला के पावन कोजगरा बड़ पान मखान, मिथिला के पावन कोजगरा बड़ पान मखान। आई पूर्णिमा उगल जोरिया, आई पूर्णिमा उगल जोरिया, चकमक चमकै चानिया। मिथिला के पावन कोजगरा बड़ पान मखान, मिथिला के पावन कोजगरा बड़ पान मखान।